लगातार 15 साल से लिव इन रिलेशनशिप में रह रहल एकटा प्रेमी युगल के शादी मंगल दिन आधा राति में साहरघाट के दुर्गा मंदिर में कयल गेल, जतऽ पंडित सह दुर्गा मंदिर पुजारी पंडित सुबोध मिश्रा के मंत्रोच्चारण के साथ विवाह के संपन्न कयल गेल। दरअसल साहरघाट थाना क्षेत्र के बारा टोल निवासी राम बाबू राउत के पुत्र रवि राउत और दरभंगा जिला के जाले थाना अंतर्गत मनसा गांव निवासी बैद्यनाथ राउत की बेटी रितु कुमारी पिछला 15 वर्ष से लगातार लिव इन रिलेशनशिप में रह रहल छली। दुनू प्रेमी युगल के शादी नहि भेल छल। दुनू प्रेमी युगल से प्रेमिका के पास दूटा बेटा अछि, एकटा 12 वर्ष के तो दोसर 6 वर्ष के अछि। प्रेमिका रितु कुमारी कहला जे हमर शादी पूर्व में भेल छल आ ओ लड़का मानसिक रूप से विक्षुब्ध छल तऽ हम छोड़ि देलियै। उएह समय के आसपास हमरा 15 वर्ष पहिने हमरा रवि राउत से प्यार भेल और ओहि के बाद हम दुनू लव इन रिलेशनशिप में रहऽ लगलहुँ। तऽ हम पटना, दिल्ली एहन कतेको शहर में साथ में समय बितेलहुँ। ओहि दरमियान हमरा दूटा पुत्र भेल, लेकिन हम हिनका बेर बेर शादी करे के लेल कहैत रहलहुँ तऽ ई शादी करे के बात पर आइ काल्हि करै छलथि। ओहि के बाद हमरा साहरघाट समाज के सहारा लेलहुँ। काफी मशक्कत और दुनू पक्ष के राजी भेला के बाद विवाह भेल। प्रेमी रवि राउत कहलथि जे हम अपन मर्जी और कोनो दबाव के शादी केलहुँ। एहि मौका पर बहुत रास ग्रामीण उपस्थित छलथि। सुताय गौरी सुताय गणनाथ नमो। इधर देख के। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। इधर देखो। इधर देखिए। ओकरो हाथ पकड़ो ना। पकड़ो। त्वा गणपतिं हवामहे। और चुटकी लगे बेसी को थाप गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधिनां त्वा निधिपतिं हवामहे। वशो मम सुप्रीतम् आहम जासि गर्भद्रमः। पूजा भऽ गेल, एक बेर तऽ दऽ देलकै, मने टुकड़ा कहि आ दोसर बेर दऽ देलकै अहाँके। रसी जायतां महाराष्ट्रे राजन्यः सुरखद्योतिप्यादिमहारथो जायतां गोघृद्धेनुर्बोधानर्वाणासु सप्ते परन्ध्रयोरखाजस्त्रथेष्टा सभयोजवाजमानस्य वीरो जायतां निकामे निकामेन पर्जन्यो बर्हतु फलवत्यो औषधया पञ्चन्ताम्। ओम ज्योतिषेवनः कल्पतां मन्त्रार्था सफला सन्तु, पूर्णा सन्तु मनोरथा, शत्रूणां बुद्धिनाशोऽस्तु, मित्राणां उदयस्तवः। ओम दीर्घायु भव, सौभाग्यवती भवः। देख चले ले ले जा, पहुंचा दे। पहुँचा दे। 12 बजे মানে যখন মন্দির पर्दा लगा दी। हम्म हम्म ई दुनू शॉट एक बेर लाग ना। छाड़ दे। हाँ।